तऽ हम जाइ छियै, लेकिन तोरा नीक नहि हेतऽ। एहन बात कथी लए बजै छथिन? रहितनि तऽ देबे ने करथिन ओहो खाना। आइ काल्हिमे खाना तऽ लोक ककरा नहि खिया दै छै। कोनो बात कोनो बात नहि, तोरा तऽ हमरा तऽ हाथ पेश देबो ने देबो ने, रन्ने बनने बनने नीक नीक रहै। बाप रे बाप, बाप रे बाप, हे भगवान, क्या नाम सपना देखलहुँ? आँय, हमरा घर पर संकट आयल है, लेकिन संकट किया आयल है सबटा हम जान रहल छी, सबटा। अहाँ पहुँचे दे हमरा घर, पहुँचे दे। दुछिया एहन पुतहु हमार बुझकता साँझा भोरल हमरा बटिया हाथ में धरा देलक, कहलक जो मांगि के खैया, जहाँ मन होतौ तहाँ जो। गे धोछिया, धोछिया के जल मन तोरा तऽ जेहन कऽ देले हन ना, जेहन के पेश देलियो हन ना, जे तू वएह बथे मरत रहत। तू बुझली है कि आ हमरा निकालि देली तऽ हमरा कोइ नहि छै गे, बहुते छै दुनिया बड़का के छै। ई नहि बुझै छिही जे हमरा कोइ राखि लेतै महीना महीना दिन, कोइ कहतै हमरा लगन रहि जाओ तऽ हमरा लगन रहि जाओ काकी, हमरा लगन रहि जाओ भौजी, कोइ कहतै। आ तोरा तोरा तऽ कोइ पूछतौ नहि। ससुर पुतहु मिल के एक पेट कऽ लेला हँ। बुढ़वा मनसा केहन छै जे पुतहुएके बात करै छै। आ हमरा नहि अथी केलक हँ, कहलक हन, ओहो कहलक हँ जो जहाँ मन होतौ तहाँ जो। तऽ कोइ बात नहि छै, हम जा रहल छियै, जकरा अंगना मोन हेतै तकरा अंगना खा लेबै, रहि जेबै, के नहि रखैवला छै हमरा। बाप रे बाप, पुतहुआ जे हमर खाना बनबैया उ सब अदगर खाइते मातर जे नहियो भूख रहैया तऽ 5 गो रोटी खाइए लै छी तरकारीके जोरे, आ ताहिपर जे तीसीके चटनी दऽ दै। हा हा, लक्ष्मीनिया हमर पुत। कनिया। हाँ बाबूजी। कहलियो पानी लाबा ना, जाइ छी बथानी। हे तोहर खा ला, बुझला? हाँ। तऽ बाबूजी कहलियनि सब्जी केहन छलै? बाप रे बाप, सब्जी तऽ सब्जिए छलै कनिया, 12 मसाला 13 स्वाद वाला। कहली की कनिया? हाँ बाबूजी। सवेरे सकाल खा ली। हाँ। गेट बंद कऽ कऽ सुतली, मेन गेट बंद कऽ ले, बुझली? ठीक छै। कोई दिक्कत नहीं ना? नहीं बाबूजी। ठीक छै की? जाइ छी बथानी पर। अच्छा ठीक छै, जा। हमरा तऽ जनबे करै छी, आब गहबरे लग रहै छी, आब हुएँ अपन स्थान है तऽ देवता पितर छथिन तऽ केना सुना रहतै। हाँ बाबूजी। ठीक छै। आ तरकारी वाला लोहिया झाँप लीहा। उघारे छै जे? हाँ। अच्छा ठीक छै, हम झाँप लेबै। कोनो फोन कलकै, लिख दे। ठीक, हेलो। ठीक छै, जाथिन। कनिया, हे कनिया। ये दाइ गे दाइ, एते रात के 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 ठकठका रहल छै? कनी देखै छियै जाके। खोला ना गेट। गे दाइ गे दाइ, बुझा है कि जे कनिया मनिया छै सवेरे सकाल सुति रहै छै। देखक हम गेट पर खड़ा छियै, सुतल है बुझा है कनी। के छथिन? जा कनिया हम छी। ई के छथिन? हिनका हम नहि चिन्है छियनि। अच्छा नहि चिन्है छी? नहि। सहिए बात छै, अहाँ तऽ कनिया मनिया छी तऽ हमरा केना चिन्हबै? अन्दर चलू ने तऽ हम चिन्हा पर जान पहचान सब कऽ लेब। तऽ जा, एते रात के केना जेथिन हमरा अंगना? हमर बाबुओजी नहि छथिन अंगना मे, बथानी पर गेल छथिन। तऽ कनिया बाबू से नहि काम है, तोरा से काम है। कोन काम भऽ गेलनि एते रात के? हे कनिया कहै छै चल ने असोरा पर, कहब हमरा गोर दुखा गेल है। अच्छा ठीक छै, चलथिन। ठीक छै। की कहू कनिया, आय दुनिया से हारल छी, आ कोरफुट्टा जे बुढ़वा छै आ धोछिया पुतहु तकरा से मारल छी, ताहि दुआरे एली हँ आङ्गनमे। कहली कनिया कनि बोरा बिछाबा ने गलती बैठब। हे लौ ने पीढ़िया पर बैठो। भगवान कया समांग तोरा दो। आ कहथिन कोन काम छनि हिनका? ठीक छै कनिया, बैठू ने तऽ हम कहै छी। कहथिन। कहली कि हमरा भूख लागल है बहुते जोर, कहली कि कनि खाना कुछ तऽ दऽ दिअ ने। हिनका भूख लागल छनि? हाँ कनिया, ताहि दुआरे बटिया लऽ कऽ एलियै। बटिया लऽ कऽ एलखिन तऽ, लेकिन एते राति कऽ हमरा घरमे खानो सब खतम भऽ गेलै। आ कनिया तोहर साउस जे रहै छलै तऽ कते दोस्ती छलै, कतेक बहिनपा छलै हमरा। आँय, आ तब मरि जे गेलै तऽ अखन तू कनिया मनिया छह तऽ अखन नहि जानै पहचानै छह, तऽ धीरे धीरे ने पहचानबह। आ बुढ़वा छह तोहर ससुर तऽ ओ तऽ बुझै छियै कि कहियो के नहि अथी छलै, दोस्ती महिनती ओ भनेबे नहि करै छलै। ताहि दुआरे कहलियै कि जे जाइ छी वएह अङ्गनामे हम कनि खा लेब, देत कुछो तऽ। तऽ ये माँ, ई एते राति के एलखिन जे देखै छथिन हमसब खा पी लेलियै, आब तऽ हम सुतै लए जैतियै, आ बर्तनो सब कल पर सबटा बारि के राखि देलियै। ई ठीके कहै छै लोक, जखन अपने बेटा पुतहु नहि छै धोछवा धोछिनिया तऽ दोसर के रहतै? आँय केकरा के देखै छै? आइए रहितनि तऽ नहि देतियनि। केहन बात करै छथिन? दुइए ससुर पुतोह छियै, जतबी नहि बनबै छियै जे दुनू ससुर पुतोह खा लै छियै, नहि तऽ भोरके रहि जाइ छै तऽ पूरा फेका जाइ छै खाना। बुझ धोछिया कहीं के गे, पूरा टोला से हम बौआ के चलि एलियै ई बट्टा लऽ कऽ। आँय सौंसे से चलि एलहुँ घुमि फिर कऽ, आ अङ्गनामे एलहुँ अहाँके आस लगा के एली छै जे हमरा अङ्गनामे कनिया दे तऽ खाय लए तऽ हम खा लेब। ठीक है तऽ हम जाइ छियै, लेकिन तोरा नीक नहि हेतऽ। एहन बात कथी लए बजै छथिन? रहितनि तऽ देबे ने करथिन ओहो खाना। आइ काल्हिमे खाना तऽ लोक ककरा नहि खिया दै छै। कोने बात कोने बात तोरा तऽ हम देबो ने बन्ने बन्ने नीक नहि हेतौ। गे दाइ गे दाइ, ई तऽ नटिनिया बुढ़िया छलै जकरा अपना बेटा पुतोह रहतै से बटवा लऽ कऽ एना छिछियाल घुरतै ओहो खाय लए। हमरा केहन केहन बात कहलकै। हम तऽ बाबूजीके कहबै। अखन जाइ छी हम आराम करै लए। गे दाइ गे दाइ, हमरा ई की भऽ रहल छै? हमरा तऽ किछो सुझाइयो नहि रहल छै। माथा दुखाइ है, माथा लगे है फाड़ने जाइए। गे दाइ गे दाइ, बाप रे बाप, बाप रे बाप, हे भगवान, क्या हम सपना देखलहुँ? आँय हमरा घर पर संकट आयल, लेकिन संकट किया आयल है सबटा हम जान रहल छी, सबटा। अहाँ पहुँचेबै हमरा घर। नहि छोड़बो, नहि छोड़बो, एकरा लऽ के जेबो, एकरा लऽ के जेबो। तोरा तऽ हम नहि छोड़बौ गे, गे हम सब कुछ बुझि रहलियौ हँ गे। हाँ के छै, के छै? हाँ आठल का। हे हम छियौ। हाँ देवी, हाँ दुर्गा, हाँ मनुष्य, हाँ बाभन, हाँ बाजा, अबै जा। हे कोइ नहि हेतौ, सबके विलुप्त कऽ देलियौ दुनिया से। हाँ हम बुझि रहल छियौ तोरा के बुझलौ। अखनी हम ओहि डनिया के बजा रहल। हाँ कल कमल के हे हाँ तू ही छ डनिया। है है हाँ लाज नहीं लगाओगे, हाँ शर्म नहीं लगाओगे, हाँ विचार नहीं लगाओगे धोती। हाँ हाँ हमरा पुतोह की बिगाड़े राम से तू एकरा पोसलै बस। हम नहि बाजबै तऽ तू की कऽ लेबही? नहीं बताबी, ये सब हमरा पता है जे तू किया ना हमरा पुतोह के साथ करबी। तोरा पता हो तऽ हमरा ठीक कऽ के देखा। ये ये ठीक कऽ के बता दियौ। हाँ बाज। हाँ तुम तो कल तुम तो ना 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 देखले गे गे ये तू बर की हम बर? हाँ तू बर की हम बर? हाँ कनिया। हाँ बाबूजी। मन हल्लुक लगै है? हाँ बाबूजी मन हल्लुक लगे, लेकिन बाबूजी हाँ हमरा कथी भेल छलै जे हम एते राति के दुहार पर छी? कनिया हाँ घर में जाओ, तू सब जाओ, अहाँ कपड़ा बदल के सुत रहू। अच्छा बात बड़का कोई बात नहीं कहू, जाओ।